बाप रे, जेना बुझाय नाक फटि जायत। हैं, कोई देखे तऽ नहीं है। बाप रे बाप रे, पेट कते गुड़गुड़ाइ है रे बा। कहै छलै मौगिया के कि आलू कोबी के तरकारी में ओते मिरचाई के बुकनी नहीं दही। बाप रे बाप रे, कत्ता जाओ कत्ता जाओ, नहीं जाओ, कोई अगरा घर में हइयो नहीं है। एना करै छी, एते पर हेक लै छी, कोई देखते थोड़ी, कोई हइयो नहीं। एना करै छी, एनाहिते बैठ रहै छी। बाप रे बा, कते गन्हाई है, जेना बुझाइ कि एकदम कोबी के खुशबू आ रहल है, बदबू। आ, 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 बाप रे, जेना बुझाइ नाक फटि जायत। हैं, कोई देखे तऽ नहीं है। आब कनि मोन हमर हल्का भेल, कोई हइयो नहीं है। जाइ छी चुपचाप गुब्दी मारि के सुति रहब। कोई पूछते तऽ कहते हम की जाने गेलियै, कभी हम नहीं देखलियो कि हगल को नहीं हगल। एकटा जन तऽ पूरा घर के लेप देतै। आइ काल्हि जनो नहि भेटैत रहै छै। कतऽ छियै? नहि छियै कोइ अङ्गनामे? कतऽ छियै? ए मंगल। हाँ बाबू। नहि, घरे में घुसल रहबे। की भेल? बाहर निकल। दूटा जन के लिए है, बुझली ना? हम जाइ छियौ खेत दिस। हाँ। जन एतौ हे एहिठाम से। अरे तोरी में रे रे मंगल। हाँ बाबू। रे मैं देखी दे, दे, देखी दे, देखी तऽ कनी ई कथी? कथी हम छै? देखिए। रे जेना लगै छै कोई झाड़ा फिर दै छै रे। हम की जाने गेलिए तऽ? आय, मैं कतऽ गेलौ, मैं कतऽ गेलौ? मैयो नहीं है, नहीं हमर कनिए है, घर में कोई नहीं है। कना कोई नहि छौ? ना। तऽ तू कतऽ छलिया? हम चले सुतल, हमरा आँखि लग गेलै, चौकी पर पड़ल छलिए। कहू तऽ नाको दम कऽ कऽ राखि देलक हँ लोक सब। एना कतौ लोक दरवाजा पर आबि कऽ हगै छै ककरो? देखो। आय, आँय, दूरा पर हम खोजै छलियै यौ, कतऽ ताश ताश खेलै छी? अहाँके अड्डा सब फुर्सत नहि होइया, घर के काम काज कोनो नीक लगैया? पुतहु भऽ के गेलै हन कोटा ले, आ हम जे छै से गाय के सानी बाजि लगै छलै, अहाँ कतऽ घुमै छलियै? तऽ धरा जेतै तऽ बुढ़बा कहत कि बेटा बाजि ले जुआन भऽ जते के बाजऽ के छौ बाजि ले, बुझली की ना? भेलौ रे, तोरा मोन खराब है, तू किया बाहर में निकलल छी? किया? देखी ना की छै एहिठाम, देखी। गे मैया, गे मैया। अहिना घर छोड़ि कऽ गाबि रहना। ई कथी छी? ओकरा चार आदमी के कोटा मिलै छै तते गर्मी, हमरा तीन गो के नहि। की भेलै? देलियै ने, की भेलै? देखियौ, एके दिन लगै छै जेना हैग देलकै हन। अंगना में के है देलकै? तोरा आइ कोटा आननाइ जरूरी छल? हँ, ठमके जे जाइ छै कोटा पर, देखबै लए जाइ छै, घंटी काका के पुतहु छै। बाबू, तू टुनकी बा, तू अभी ताश खेले दूरा दरवाजा में त पुतहु ने जेतै। मरल है लेकिन तऽ अरे मरल छियै कथी बाबू के है बोली। है तऽ मरल कथी घोप टेन के घर में बुझाइ बैठल सटि रहतै। गेलै, है, सठिया गेलै। हमरा बुझाइ पर तोरा नहि पहुंचै छौ, तू किया त झाड़ा फिर देली हन? हां, इहा टटी बा गुबदी लजरो छै है, कतो। अखने धोती खोलि देबो, देखा देबो, बुझली हे, ना? बोखार ठीक बेसी छै? अथी केला तऽ हाँ हाय, कनी कनी आराम भेलै हन कनी। तऽ ई हगलकै के? मंगला। अहाँ के पेट तेट खराब है? हाँ दूर जाओ, हम किया हगबिया? बाबू। हम जेबै हगले जे बाबुआ। जे हग दिहो त तका त लखवा धरे त कोरी फूट जेतै, भूसा पा काट लेतै। ये हमर जोर नाम से लोक नहि जे ने बाजू, कहतै। तबियत खराब है। तबियत खराब बाबू, हमर नाम कहे हम की हगलियै? स्लिप कऽ गेलै जेना बुझाय हम घर हग ना। बौआ, अगर मोन खराब छौ, अगर हगने हेबी तऽ कत हमे पोछि कऽ फेंक देबै। नहीं गे, हम नहीं हगलियै हन, आ झूठ फंस के हमर नाम नहीं फंसा जब कह देलहुं। एते सुंदर घर बनेलहुँ हम, गे चलो हँ जन खोजै लए। जे हगले तकरा सांप काट लेतै, तकरा भूसा पा काट लेतै जे हँ, हगले। गाड़ि दही, गाड़ि दही। हँ, जे केने हेतै तकरा पेट मे हमरा पानि बुझाइ दूर पर हेतै। नहि, बोरा के बेटा बेटी जे छै से बड़ उकाठी, वएह 75 अपना अंगना आबै छै। हमरा लगैया कि जे वएह कुत्ता चटना के बेटा बेटी हगि देलकै हन। देखथुन बोरा आब। के बेटा। हाँ। हाँ हाँ, हमरो बुझाइ हो उहे है। घरो काम एकटा काज। बच्चा आयल छलै। मनसा, तू तऽ घर में छलियै रे। अहाँ जे तब देखलियै। सुतल छलियै, नींद छलियै पड़ल, नहि नींद छलियै पड़ल। अंगना घर में कोन अबै छै, नहि जे अबै छै। एकटा माय बच्चा चलि के गेलखिन, के घास केलकै, झगड़ा करै छलै, आब केकर धिया पुता रे छलै हम की तऽ एतऽ जे छै से पर पड़ै नहि हेतै तोरा, नहि छै एनाही के कलकै हन जे ओहि टोला में काल्हि खुना तते हल्ला होइ छलै, ओकरे बोरा के धिया पुता जाके ओकर बेटा एकरा तऽ होइया जे बीमार नहि छै, भांग गाजा पी कऽ घर में सुतल रहै छै। एना किया हे, बजै छथिन? पर पर एने हेतै तऽ नहि बुझली। हम की जाने, जरूरी है कि लोग हग है तऽ पदबे करै है? हल्ला नहि करै, हम जाइ छी ओकरा बोला के आनै छै, कहबै पोछि दै लए। जो बजा के ले। बोरा के जे छै बजा के ले ले। गेलियै कोटा ला, लाइन लगै छै, गाँव वाली हमरा धकियाबै छलैया। बोरा एहिठाम राख देलियै या कहलियै कि अबै छी घरे से, पियास लागल छलै। हम की जानी नहीं गेलियै नहीं घरे एकटा की बात केना हमरा अबै छी। कनिया कह। हाँ। ई तऽ दुश्मनिए से ने केओ कऽ रहल छै? आब एतऽ हमरा तऽ 3-4 साल बसला भेल है। आब आँय? हिनका केकरा से दुश्मनी छै से इन्हीं सब ने उहे ना, बुझती। जे अंगना में भगै छै के बे कहल के दुश्मनी में बोरा कोनो- के बेटा हगले तऽ कही बोरा के बेटा हेक देन होते ओकरा नीक नहि होते नहीं तो वो अपना घर में हगाबो ना ए खेत में घाना लगावे ला ओकरे से झगड़ा भेलै वहे अच्छा होते गेले ना बजबै ला आबत है हगल चलू घर में चलू टैबलेट रखल छै पहिने तऽ 10टा बात कहबै आ पोछबेबै ओकरा सँ ठीक है जाना जाना बाप रे बा बाल बाल बचि गेली नहि तऽ माय हमरे पर शक करै छल बहु हमरे पर आ बुढ़बो हमरे पर बचि गेली बोराके बेटाके इल्जाम लागि गेलै हम तऽ बचि गेली हम नहि हगलियै हन बोरेके बेटा हगलकै हन एक रति लाज शरम नहि होइ छै ई कोन संस्कार देलकै ऐ यौ बोरा अहाँके एकर लाज शरम नहि केहन बेटा जनमेलियै हन जे अपना जे छै से घर द्वारमे हगा मुता देबै कि बेटाके सिखा देलियै जे हमरा अंगनामे जाके हगि देत ओ हमरा घरके मुँह पर मतलब आबिते मात्र मतलब बरसे लगलै मतलब देखलियै पहिले हमरा बेटा के हम बेटा जे स्कूल गेल मैया है के मैया हैं? स्कूल चुप रहू हरदम जे छै से अहाँके बेटा जाइए हमरा अंगना घर अरे स्कूल गेल छै स्कूल नहि गेल यऽ हमर बेटा घर में रहे आ ओनाही जे छै से अहाँके बेटा के आवाज सुनलक हन। देखलियै, हँ। हमर बेटा देखलक हन भऽ सकै टिफिन में कहीं आयल होय धिया पुता खेले ला तऽ कहीं हेक देने होय कि बहू के तबियत ठीक नहि भेल नहीं भेलै हन ठीक हम नहि भेल पढ़ले तऽ चलू अहाँ पहिले गु पोछि दियौ ग नहि तऽ नहि अगर पोछबै तऽ पूरा गाँव के पंचायती अच्छा, बैठा हल्ला केला से कहीं भेलै हन पोछि देबै जे हमर धिया पुता हल्ला पोछबे करबै तऽ ने चलू पोछे लए चलू चलू पोछि देबै, चलू बेशरम से कोन संस्कार अरे, अहाँ देने अरे, छियै बेशरम के बात है, हम आ तैयार कथी छी, लाज बेशरम शरम के नहि होइए लोक बाल बच्चा के ए, नीक हम संस्कार जरा दै छै फिर ओ नहि दै छै हैं? अहाँ नहि फिरलियै अहाँके बेटा बेटा फिरलक फिरलक बात तऽ हम एके तैयार भेलै ने हम तैयार छी ने अच्छा चलू ने एहिमे हल्ला कर कोनो बात है हमरा अंगना में हगल दोसर तऽ लाली पर का चलू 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 बताओ तऽ सम्हारि के नहि रख होते सब कहै छै अरे काकी ए मत पूछू ई बोरा नहीं है हाँ एक तो 3-4 गो धिया पुता जन्मेने है हाँ ओकरा बहू के तो कते दिन से तबियत खराब बुझलिए बेचारा परेशान रहे है आ ओकर बच्चा अते अगत्ती की भेलनि से बे हमर कनिया जाइ छलै हाँ। तऽ घंटी कक्का के अगना में ओकर बेटा हेक देलकै हन ओकरा अंगना में जाके झाड़ा हाँ। फेंक देलकै हन आ वएह हल्ला गुल्ला होइ छलै हमर कनिया सुनलकै तऽ हमरा कहलकै हन तऽ हेक देलकै तऽ जाके पोछि देतै से कहू पोछि पहिले देतै से ई नीक है ई नीक बात है नीक तऽ नहि छै तऽ धिया पुता के सम्हार के नहि राखतै तऽ हाँ। की हेतै से पहिले कहू लोग बाल बच्चा के एहि दुआरे जन्म कहै दै छी छै, कि मानि लिअ आइ बच्चा पाल ओकरा करै छै, से आइ कहू ओकरा पहिले। अगना में हेक देलकै काल्हि कहीं अहाँ अगना में हमरा अगना में हेक दे हमरा तो ठीक अंगना है। में अथी तुम ठीक पकड़ के ठीक कऽ देबै बुझल हमरा अंगना में कतले हैत धिये पुता के तऽ दिन है अथी है कहो हेक सके है कतौ आब कुछ करते तऽ ओकरे बेटा के नाम लागते जे वएह ओकरे बेटा हगलकै बताउ। हन। बुझलियै ओहि तऽ हम तऽ टट्टी फरकी आब लगा के रखब अगना में तऽ टपे नहि देबै टीरा टीरी सबके हमरो देखियौ ने पछिला टाट है हमरो गिर गेल छै हमरो भने कहि देली हन हमहूँ हाँ। लगा लेब नहि तऽ छोड़ा कखन बाटे जेतै आ कहूँ चूल्हिए मे हगि देत बर्तने मे हगि देत के कहलक हगने पदने छै तऽ बताउ नहि आ अगना में हो ये बाड़ी झाड़ी में हेक दे तऽ कोई अथियो कहता ओकरा अगना में माय जा के जा ने के मोन हग खराब छै यौ बोरा के नहि ने तबियत खराब छै बाल बच्चा के सम्हारि के राखतै ने आब से तऽ कहू बोरे के पहिले। लऽ जेतै देखियौ ने सेहो कहै छलै कि बोरा से जाइ छै पछबेबै तऽ नीक आब करतै जेतै ने अपन पोछतै आँय? पोछतै ने तऽ आबै छी लोक बाल बच्चा कहै छै रे बौआ रे ककरो अंगना घर में नहि हगिहा नीक जे छै से बात अथी करिहे देखियौ तऽ जब हम तैयार छी तऽ हल्ला कला करै छी तैयार के हल्ला नहि करम देखियौ बड हेलो। महकैया आई हो बेटा के इहे चलते जलवा छै कि केकरो अंगना घर में जाके हगा दै छै बच्चा के हम सिखा दै छियै आँय? जे हेक देबै सीखे नहि दै छै तऽ की जे संस्कार देबा से संस्कार ने सीखते बाल बच्चा स्कूल आयल होतै धिया पुता भऽ सकै कहीं एक तऽ हमरा मोन भाषण खराब है नहि चौकी करू। पर से उठल बैठल नहि जल्दी होइया जल्दी पोछू। आ तब केनी से नहि केनी से आके हेग नहि छै खुरपी अथी आर है ओइ सब है, बना ले से हाथ से पोछू ना। अथी लै छी खर लै छी गोबर माटी ले, खर ले, हाँ। खर लै छी हाथ से पोछू रुकू ना पोछू चाय चाय होइ छै हाथ से पोछू बे एलै बोरा हां पोछू साफ करतुन पोछू रुकू ना पोछ दे जा हां से पोछू एना कऽ एना भैया एगो बात कहथुन धिया पुता जन्माबही से खाली भऽ जाइ छै रोड पर छोड़ दै छथिन हवा वाला ककरो अंगना में हेग मुद देतै पोछू पहिले पोछू साफ करू जल्दी पोछू बेटा बेटी जन्मा आइए एक साला नहीं अथी रहते नहीं जन्माबी एक छिट्टा एक गई में आ बच्चो सब 6-7 गो बेटा बेटी बाप रे बा नीक से पोछू साला काल चूल्ही में हेक देलकै रहै बोलली तऽ अहाँके चूल्ही में हग देलक तऽ और हगैत रहे चूल्ही में थरिया में जाओ आ जल्दी ओतऽ पानि छै नीक जकाँ पोछू नीक जकाँ पानी लऽ के मार एकरा लाइट से कते गनहाइ छै कते महकै छै बाप रे बा ई कोन जे छै एनाहिते संस्कार हम सिखलकै हगबै से नहि जाय आ दोसर दोसर से पोछबेबै पकड़ेबो नहि करबै देखियो देखियो ई डब्बो में सौंसे गुह लगा देलकै आ ई डब्बा लऽ कऽ फेंक देबै गे, हमरा आब नहि रखब आ बाजू नहि बेसी लब लब ऐ नीक जकाँ गोबरी देख दिअ सकै छै गुह के हरुआ नहि दै छै देखो तऽ बड़ महकै छै जाओ उधर जाके धो लिया के हाथ जाओ आ बेसी लब लब बाजू नहि मैया गे मैया नहि अखन कहतियै रहए तऽ ओनाही ने रहिते रहए पड़ल उहे ने कहै छै ओकर बेटा हगलकै तब ने उ एलो छौड़ा नहि पोछे ले छलियै छौड़ा के निहुरा के दितथिन 2-3 मुँह नहि नहि, छलै अगर ओकर बेटा ओकर हेतै माय तऽ छै से थोड़ी। बेमार भेल घरमे छै ठीक से अथी रखू हम आबै छी कल पर से हाथ पैर धो कऽ ठीक है अहूँ जेबै कोटा लाबै लए? हँ, जेबै ने तऽ। तऽ जाउ ने तऽ। जाइ छी, रुकू ने। घर में देखियौ, घुसिया एकटा बोरा कतऽ राखि देलियै से नीचा। बाप रे बा, जाउ ने जल्दी। ये जाइ छियै, ठीक से रहब। हम तऽ ठीके से छी। बाप रे, लाख लाख शुक्र है ऊपर वाला जे हमरा बचा लेला, नहीं तऽ हमरा देखते हगित तऽ हमरे से साफ करता, मौगी मारबो करित, कहते हमर घर वाला घर हक ना है। नीक भेल जे हम बचि गेली बोरा के। देखै छियै की भेलै नहि भेलै। सुनत काका? हँ। कतऽ जाइ छथिन? कतऽ जेबै, कने चललियै या बाध बन दिस। हँ, एक रति देखै छियै रवि तबी के की हाल छै। हँ। कनिकबा भेंट भेल छलै, बुझलखिन? हँ। कहलिन बोरा के बेटा हिनका घरे झाड़ा फिर देलक ना। हँ, तोरा कहल कह? कहलक जे की कहू, ओकरा घरवाली के तऽ मोन खराब छै, कते दिन से घर में पड़ल छै आ तखन धिया पुता के अरे सम्हारि के हम नहि गेल रखै छलियै छै बाहर। हँ। हँ, जन तन करऽ के लेल घर के लेबैया एलियै तऽ देखै छियै कि हगने छै। देखियौ। हँ, तखन हल्ला केलियै, सब तऽ कहै छलै जे बुढ़वा तोही हगलहक। हँ, तऽ आइ तक हम एहन काज केलहुँ? नहि नहि, ई केना हँ। अंगना में झाड़ा तखन फिर देथिन? तखन जे छै से ओकरा घर पर से बजा कऽ अनलियै तऽ ओ साफ केलकै। देखथुन। हँ, तऽ एकटा बात आओर कहि दै छियह। की? ओकर बेटा संगे ओकरे बेटा के तुरिया में तोरो बेटा छ, तऽ तू हँ, से अपना तऽ बे छै, लेकिन हँ हमर बौआ नहि एहन काज हँ, करै तऽ अपना है, बेटा के बुझलखिन? सम्हारि के, एहन नहि कि तोहरो बेटा ओकरा संगे संगे केकरो अंगना में जाके हेक नहि दे नहि, देखू आ उपरा काका, एगो चीज, माय बाप के संस्कार बाल बच्चा पर पड़ै छै, बुझलखिन? हमसब ओहन नहि छी ने बाल बच्चा ओहन हैत। देखा ओकरा देखा सबके झाड़ा लगै छै तऽ कहैया जे झाड़ा फिरब। से कतौ कहै रहै छ छै ने? हँ, कतौ रहै छै तऽ भागि कऽ चलि अबै छै अंगना, बुझलखिन? कहता ओमे की, अरे बाड़ी झाड़ी में कऽ दैते तऽ एकटा चलऽ वाला बात छलै। ओ अंगना मे करतै से पहिले अंगना में कहतै। की घर के मुंह पर हेक देने देखू, छल। तऽ बोरा के अपनो संस्कार केहन छै से नहि देखै छथिन, से पहिले कहत ने। आ घरवाली बीमार छै, अपना सम्हार कऽ एकटा धिया पुता रहै तब ने, पाँचटा छओटा अच्छा धिया जा पुता जा छै, से आ जे कहत भेलै पहिले। जे आँय? भेलै से भेलै, कतौ बजिहक नहि, बुझलक? कथी लए हम बजबै? हँ, एहने नहि काज नहि करै छी नहि हम, कतौ से बजिहक। कहत पहिले बाज कऽ ठीक हमरा कोन दाइ गे दाइ, एहनो संस्कार दै छै लोक बाल। ये काकी। हँ, की? मतलब एनाहिते अंगना घर खुल्ले छोड़ि दै छियै, कोइ नहि रहै छियै? यौ बौआ, अंगना घर कहाँ खुल्ले छोड़ि दै छियै? हमर बेटा रहै घर में, हम दूरा पर चलायल रहियै, हमर पुतोह कोटा लए गेल रहै। आ तब की केलक ई बोरा के बेटा, जाके मुड़ी मचरा हँ, हमरो चटीबा, सुनय मे आयल हन कि से बोरे हमरा के घर बेटा। के गेट पर हगि देलक। तऽ हम बताउ। ए तऽ हम ओना छोड़े वाली छियै? हमहूँ गेलहुँ हन आ ओकरा घर पर जाकऽ झीक के लेलहुँ हन आ ओकरा पोछेलहुँ। आ पोछलियै केना ई से तऽ बढ़िया बुझलियै? केली, भने पछबेली। पोछलियै केना? ने खरसँ, ने कोदारिसँ, ने खुरपीसँ, हाथसँ एना एना कऽ पोछि पोछि कऽ, एगो हाथ रखलकै, एना कऽ बाप पोछलियै। रे, हाथे से? हँ, जबकि बड़ बाढ़ि ठीक छुटतै। केली। आ की कहै छलै? हँ। काल खुना हमर छौड़ा हमरा चूल्ही में हेक देलकै। कहलियै बज्जर खसो तोरा, थरिया में हगा ले, बताउ तऽ, हड्डी हगना में बेटा हगा सब ले। जन्मे नहीं। आँय? बताउ, अकील बुद्धि देते से नहि। अहाँ के भेटत नहि तऽ कहबै जे एहने संस्कार दै छियै, भेट हगैत देतै रहतौ तऽ आ कहबे पोछैत करबै। रहतौ। ओहि दुआरे देखै छियै हम अंगना के फरकी लगा लगा के रखै छियै, नीक ककरो करै टपे छी। नहि दै छियै। हम एहनो अखरा लीला होइ छै, रस्ता पेरा अंगने घर में हट। सुनत की? हिनका खोजै छलियनि, बुझलखिन? कथी लए? कथी लए खोजबै से कहत पहिले। धिया पुता के सम्हारि कऽ रखथिन से नहि, से कहत पहिले। आ केना ई घंटी बुढ़वा के अंगना में जाकऽ बेटा झाड़ा फिर देलखन हन? झाड़ा से जे कहत फिर पहिले। देलकै हँ। तऽ हमरा कहलकै तऽ हम जाके पोछि देलियै, तऽ आब फेर कथी लए अहाँ एलियै उपकार उपकार दै लए? उपराग दै लए हम नहि हैं? एलियै ने, बुझलखिन? हम ई कहि रहल छियनि जे कनिया जखन बीमार छनि तऽ ओहि बेचारी कतौ उठल बैसल हेबे नहि करै छै, तऽ बच्चा के सम्हारि कऽ रखथिन ने, बच्चा गेल से छलै पहिले स्कूल कहत। आ ओकरे अगल बगल के छोरा सब रहल छलै खेलते खेलते टिफिन में, आब गेलै आ भऽ सकै है पेटे खराब है, फिर देने होते तऽ हमरा कहलकै तऽ बात के मानि गेलियै, मानि गेलियै, जाके पोछि देलियै। तऽ एहिमे सौंसे गाँव डिगडिया जे कोन जरूरी है? सौंसे गाम डिगडिगिया केना हैं? नहि हेतै? आब काल्हि भने जे दोसरो कोनो चीज करतै तऽ हिनके बच्चा के नाम लगतै ने। ओ तऽ नीक बात कहै छियै एक तऽ तऽ अंदाजे खराब हमरा बेटा छै। पकड़लक से हन। पहिले हम कहत। मानि गेलियै। हैं? देखलक लेन छल हमरा बेटा के आ तब सौंसे गाँव डिगडिगिया देने घुरे है। देखल के केना ने? बुढ़बा कहै छनि जे हम देखने छलियै, से हँ, कहत देखने पहिले। ई छलियै। कहै छथिन नहि देखने छै, तब ककरा बात पर के विश्वास? फिर कोनो चीज स्कूल होइ छै के- मानि गाँव गेलियै। घरमे। सुन, आ ठीक है कि बेटा, तऽ हम तऽ ओकर काम कऽ देलियै ने, जाके पोछि देलियै से ने, कोई नीप गलती देलियै, सब सुनत कऽ देलियै। ने, ई गलती महसूस केलखिन, लेकिन ई कहि रहल छियनि जे एक दिन हगल के ओकरा अंगना मे, काल्हि भने हगते हमरा अंगना मे। एहि दुआरे कहै छियनि जे कहथुन ओकरा, कहथुन मतलब हमर जे बेटा भेल घर हगना, सब अंगना अंगना हगने हगने ई काल्हि अहूँके अंगना मे हगि कथी दे। भेलै से पहिले। बुझलियै? हमरा अंगना मे हगतै तऽ हम जे देखबनि तऽ हमहूँ जेबनि देखबै कहै लए कि नहि? कहै लए आँय? कहै लए अभी जबरदस्ती कह नहि बात। गोरा हमरो कथी अहूँ अंगना मे हगि कथी देतै। बोलै छियै? हमरा अंगना अरे मे धिया पुता हगतै सिखा दै छै, तऽ जाके हगि देला। अरे नहीं सिखबै हैं? छथिन आ तऽ फेर संस्कार एहन बात- जे फेर संस्कार हिनकर के बात संस्कार करबै। रहतै ने ओकर हैं? संस्कार अपनो कतौ झाड़ा फिर दे हथिन कहै हथिन हमरा फिर लियन झाड़ा झूठो के एगो तऽ कहत अब पहिले, जस दे- झूठो के अब जस कथी अब एक जस तऽ देखलक नहि, एकरा अब जस दऽ देलक, फट दऽ। देखलक नहि कथी अब जस दऽ देलनि देखल कर तहन ने कहल ने हैं? हम काल्हि सिखा देबै चुगली काके देखा के भेज दे के ई हम फेंके लए तैयार छी हां ई जे सिखा देथिन कि ना हाँ। हमरो हमर बेटा जाके हंडी में हेक देतन फेंक तब दे। बस, एहन बात केहन बजली? हंडी में हेक देतन तब देखलक सुनलक सीधे जैसे नीक लागतन तब नीक लगतन नीक लगतन ऊपर आग दे कनिया हाँ कहाँ गेल छल गेल छलियै केनो डॉक्टर नहि छै ओकरे कहऽ गेल छलियै यऽ हमरा घरवाला के तबियत नहि ठीक छै अब ने से तऽ तबियत गड़बड़ बोखारे है नहि उतरै छै लेकिन ई बात बताओ हमर बेटा काल्हि स्कूल गेलै टिफिन में जाके हेक देलकै तऽ हेक देलकै तऽ बुढ़िया आयल रहथिन कहै लए हमरा जे बुढ़ा अहाँके जे छै बेटा हेक देलक हन हमरा आंगने में जाके हाँ बाद में तऽ हमहूँ पहुँचल आँय? रही तऽ की पहुँचलियै भेलै देखलियै ने तऽ हम जब पोछि देलियै जाके साफ कऽ देलियै तऽ ई सौंसे गाँव चुगली काकी के फन्ना चिन्ना केना बुझलकै उ केना बुझलकै तऽ आँय? कोन नीक काज हिनकर बेटा केने रही जे ककरो नहि कहितियै लोग आँय? जब हम नहि पोछतियै तब ने जब हम पोछि देलियै साफ कऽ देलियै काइन बर के काज तऽ नहि केने रहै हिनकर बेटा पोछिए देलकै नहि, नहि। एकर मतलब कि ककरो नहि कहतै कोनो तऽ कहने आँय? बुझतै लोकके। पौती पेटारी में मुन के रखतै आँय? बात? हल्ला सौंसे गाँव डिडिया दऽ देलक हन हमरा डिगडिगिया आँय? नहि जेकर देतै बेटा तखन। बड़क बेटा हेक देलकै हेक देलकै हाँ, जे रहै छै ने गलत रहै छै ओकरा डिगडिगिया पीटी ही पड़ै छै नहि, नहि, हम हिनकर बेटा ए काइन बर के बात है हिनही कहथुन हम जे बेटी पुतोह के हिनका घर में जबै आ चूल्ही में हेक देबै तऽ केहन लगतनि हिनका ओ उ तऽ केहन बच्चा है लगतै? नाबालिग है आँय? आँय, अहाँ तऽ जर जवान छी अहाँ केना भऽ ना गेलै हेक देबै तऽ केहन लगतै नाबालिग छै ओ, 12 आप- साल 14 ए, साल तऽ अहाँके के अपने बच्चा छै तोहिन नाबालिग छै आँय? आँय? अपने अहाँके ओ तऽ धिया पुता है कोई कहते धिया पुता से हेक देलकै पोछि भार्गव देलकै। कहि देलक हमरा पगड़ी उछाल करैया किदनी तो हल्ला के नहि घुरा- और कुत्ता बानर जनमे ने किया छी ओ जे लोक के अंगना में हगा जाइए काल्हि अहूँके धिया पुता होत अहूँके धिया पुता हक काल्हि तऽ अहूँके फेर कहि ने दै पोछि छी जायत। फेर कहि दै छी अहाँके कथी? धिया पुता नहि जनमबै ओ, अहाँ जनमबो अथी- करबै तऽ ओहन बहु आता नहि चिक्कन चुनमुन जनम अहाँके धिया पुता भगवान हकबे नहि तहन। करतै ओकर गायन बंद रहतै धिया पुता के रास्ता सामने ए, हल्ला से कह दै छी। जाओ जाओ आब नहि कभी हल्ला गुल्ला करे करो के कहै ला कोनो लोक के गाँव ए, अब हक के देखो हम हमर सास रहे जे हल्ला गुल्ला करके छोड़ देलकै न तऽ हम जे रहितियै तऽ हाँ। टांग पर टांग धरतियै ए। आंधी के चले जाके 400 उधार दी चार सन उधार दे जेना एकरा पोछिए ने देलियै हमहूँ सब चार सन उधार हाँ, दितियै उधारिये नहि, दितियै। उधारिये दितियै नहि, आब कहै कभी ने छी। बजला बेसी लब लब एना कहिने ते बाप रे बाप भरि गांव के लोग अथी करैया कथी भेलन केला ने बजै हे की बाजौ हमे उ नहीं है बोरा हाँ। तकर बेटा जाके हमरा घर के मुंह पर हेक देलक आब कहू कनिया ई नीक काम भेलै ये नीक काम तऽ नहि भेलै अरे हमरो भेटल छलै हमरा कनिकबा कहने छलै बुझलियै तऽ हम कहलियै हन जे की कहै छै कैला एना करै छन बेटा तऽ हमरा कहै छै "आ, हेक देलकै अहूँ अंगनामे जाकऽ हेक देलकै हमरे संगे लड़ाइ ये, उल्टे करै ला छुटलै आब मानि लिअ अहाँ छोड़बै उ छोड़तै हम छोड़बै लेकिन कोई जे छै से पकड़ि कऽ बेटा के बढ़िआँ से थकुइ देतै की कहै छै की करबै ले हमर बेटा हमरो घर में अपना चूल्ही में हेक देलकै मगर तोहर बेटा तोरा चूल्ही में हेक दौ कि थरिया में हेक दौ कि हड्डी में हेक दौ ओकर कोनो गारंटी छै ओकर गारंटी देखियौ अपना अंगना में अपराध करतै तऽ दोसरो अंगना में अपराध करतै तऽ अपना अंगना में ओकर माय बाप समझतै लेकिन बाल दोसर अंगना में करतै तऽ दोसर नहि ने समझतै से पहिले कहत हमरा संगे खूब लड़ाई करै छलै की कहै छलै ए अहूँ अंगना में हगत हम सिखा देलियै हन हो गेलै लड़ाई करत सिखा है देलियै तऽ हम कहै छी एगो बात कान खोल कर से टीप पकड़ के बढ़िआँ से ठीक कऽ हमरा देके छै हमरा घरे जे ओतऽ झाड़ा फिरे ला हम जे देख लेबै तऽ हम ओतऽ से टिकी पकड़ लेबै बस। घिसिया नहि जेबै ओकरा अंगना छोड़ देबै हाँ ओनाहिते। बढ़िआँ से कल्ला पर मसाला पीस दै के छै नीक जकाँ बाप रे फेर हमरा पेट गुरगुराए लगल रे बा एक बेर हगलियै तऽ बचि गेलियै आब हम की करू रे बाप रे बाप रे बाप रे एना करै छै एहि बेर एते पर हगि लै छी अखनो कोइ अगना घरमे नहि हेकल गे पता नहीं केकर नजर लग गेल कुछो खाइ छी तऽ हमरा पचै नहीं है पेट गुरगुराई है बड़ा आनंद लेकिन आ रहल है खुला में हगे के मजा है कुछ और रहे कन चिकन चुनमुन देख के लोग हगे त नहीं बाप रे लगे लगे यानी एहिठाम तू अपने हगै छलिह आँय रे कनिकबो लाज नहि भेलौ रे आइ हम जे छै एहि बोराके बजा बजा कऽ आइ ओकरासँ साफ करबेलियै बाबू दवाइ आर खेलियै ने जे पेट खराब भऽ गेलै ओहि दिना हम नहि हगलियै छल अखने हमरा बुते हगा गेलै यानी ओहि दिन तू नहि हगलही आइ हगलही आ पकड़ल गेलही तऽ कहै छी ओहि दिन नहि हगलही रे कनिको लाज विचार नहि होइ छौ आ रे पेट खराब कोढ़िया भऽ गेलै तऽ की आँय करियै? घरमे बीमारी कथी का सुतल रहै छै बाप रे बाप आ बुढ़िया कतऽ गेलै हे कतऽ गेलियै एक रति न छै कतऽ गेलियै हन गेलियै हन आ तते जे छै की महकल यौ? की महकल है? चाटि कऽ देखी ने की महकल या। ई फेर के हकि देलकै यौ? नहि रे, खाली चाटि कऽ देखी ने जे के हगने छै से। रे टुनकी बा, हम क्या चाटि कऽ देखबै के नहीं, हगलकै हमरा। फेर? हाँ? भीतर कतऽ जाइ छै? ई फेर आयल रहै यौ, फेर बोरा के बेटा आयल रहै। टाटीबा कुत्ता चटना के बेटा के सहार में नहि रहै छै। नहि, ओकर बेटा कुत्ता चटना लै छै, तोहर बेटा पत चटना कुत चटना छौ। मतलब बेटा हगल कह बेटा। हाँ रे मंगला, तू हगि नहीं देलही? झूठे बोले हो बाबू। रे सही कहै छ रे? नहीं के हम कहै त शपथ खा कऽ। अरे हम की शपथ खइयो? रे। तू रे सब जे चकठवा, कने आँय? बात के रे। तू सब अथी आ करै बाप छी। रे बाप, हम कहिया मतलब की जे कनिको- बोरा के बेटा हगि देलकै। आब जे देखार भऽ गेलौ। की जाने गेलियै? की डॉक्टरबा के देखबै है? देखियौ या जा एहि छोड़बा के चलन देखियौ की कऽ के राखि देलकै। अरे फेर हक देलकै बोरा के बेटा ना। बोरा के बेटा अखने बेइज्जत केलियै या, अखने बेइज्जत केलियै रास्ता पर। हमरा की कहिया, हमर बेटा जे एक दिन हक देलक पकड़ पकड़ के आनि दियौ, देली। पकड़ के आनि दियौ बोरा बेटा के। आँय? बोरा बेटा के पकड़ के आनि चुप दियौ। ने हे, हम जे चल। पुतहु अथी छै, हल्का पोछिया जाना देली आ करैया। भर गाड़ी नहीं, हम बोरा बेटा के पकड़ के आनि दियौ। चुप हैया छै नहीं बोरा ये। के बेटा, हैया बोरा बेटा छै। देखिए बोरा बेटा छै। हाँ। पगला गेलै नहीं। हमर बेटा नहीं, बोरा बेटा के नाम लगबै छी ना। अरे चकटवा, ए, ई तोरा हगल एको कर लाज शरम नहि छौ? तू जुआन गो भेला आ से तू अपना अंगना घर में हगबे तो नहीं रहो अथी के त चलि जा बाड़ी में। अंगना घर में अहाँ हो गए छियै? बाप रे बाप। ये कनिया, ये ओ तऽ हम चलि एलहुँ, एलहुँ तऽ देखै छियै कि हमरा भेल उल्टी तुल्टी करै छै। ई तऽ देखै छियै आरामसँ बैस कऽ गाँइ डोला डोला कऽ झाड़ा फिरै रे ओहि दिन तोहे झाड़ा फिरले रही जे बोरा के बेटा से पोछै। हँ, कहै छै नहि हगने छी। ई बात जे जब पता चुप ने चलतै, पता चलते त तेहन छै जे भरि गांव के पंचायती उल्टे हमरे पर बैठा है तऽ आओर नीक हेतै या थूक देतै चुप तऽ। ना, अरे तू सब मर्दाबा। कनिको के बात के कते बड़का बतंगर कऽ देलही हैं? झाड़ा पैखाना लोक के लगे तऽ हगतै ने, लोक मुततै ने, पड़तै ने। तऽ कहि दीथी ना कि हम झाड़ा पैखाना रे, करै छी, ओकरा पोछि कऽ फेंक दे, पोछि कऽ फेंक दे। हम कोइ कहि जरूरी दी। छै। हँ, दबाइ झाड़ा उबाइ जे पैखाना खेलियै लगै ने, छै ना जे पेट रे खराब सुन भऽ ना, झाड़ा पैखाना लगै छै तऽ घरमे से हाडिया लेने आ, ओहिमे है का आ धऽ जोर देतै। हथी बतै ने घर जो। रे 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 ए, एमहर, एमहर। छोड़ दियो ने। गाय धोल के के से पुछियो ना। धो दे। सुन, अहाँ जे बाप छियै, पोछि कऽ ओने के धो फेंक दियौ। देथु ना, बेटा छिन। हँ, आ तो जे छै माय छह, हँ, जे कोख में 9 महीना राखि कऽ जन्मेले छह, तो ने अथी करबा। तऽ केने गो से तऽ हम पोछबे केलियै, आब हमही पोछबै। हँ तऽ कथी हटू, जाउ। हट, पोछू ओकरा। हट।